नमस्कार, अपने सब देख रहल छी मिथिला मिरर और हम छी ललित नारायण झा। हमरा सब पुनः एक बेर जे छै से शोभन के ई शोभन एकमी बाईपास और एम्स के लेल जे प्रस्तावित जगह छै ताहि जगह पर एलहुँ हेँ और हम सहयोगी कहबनि जे कने कैमरा के घुमा फिरा के देखाबथि। तऽ हालाँकि ई तऽ जलप्लावित क्षेत्र छै, जे हाईवे छै ताहिसँ 27-28 फीट नीचाँके ई जगह छै और 5-7 दिन पहिले जे छै से अपने सब ई देखने हेबै जे भारत सरकार खास कऽ जे छै से एहि जगहके एम्सके लेल स्वीकृति दऽ देलकै और एहिसँ पूर्व जे छै से 2005, माफ करब, 2015के जे बजट छलै ताहि बजटमे बिहारके दोसर एम्स देबाक रहै और ओ एम्स दरभंगामे प्रस्तावित छलै। डी एम सी एच परिसरमे 81 एकड़ जमीन भरा देल गेलै आओर भरेलाके बाद फेर ओ जमीन राज्य सरकार केन्द्र सरकारके लिख दैत छै। ताहिके बाद डायरेक्टरके नियुक्ति होइत छै, पुनः सरकार बदलैत छै आओर सरकार बदललाके बाद जे एम्सके लऽ कऽ खींचातानी छै ओ तमाम तरहक खींचातानी शुरू भऽ जाइ छै आओर फेर एम्स हमरा सबके अधरमे लटकैत देखना जाइ छलै। लेकिन तकरा बाद फेर ई जगहके नियुक्ति होइत छै आओर जखन तत्कालीन जे सरकार, ताहि सरकारमे घटक दल कांग्रेस, कांग्रेसके तत्कालीन जे छै से विधान परिषदके सदस्य प्रेमचंद्र मिश्र एहि बातके सदनमे उठबैत छथि जे ई जे जमीन छै से बहुत शहर जमीन मेन हाईवेसँ बहुत लगभग 28-30 फीट नीचाँ छै, एहिमे केना बनतै? तऽ एहि तमाम हिचकोला खाइत खाइत ई एम्स बनतै नहि बनतै, एहि तमाम तरहक चीजके बाद पुनः जे छै से एहिठाम सत्ता फेर बदल होइ छै, फेर एन डी ए के सरकार बनै छै आओर तकरा बाद लोकसभके मोनमे एहन तरहक बात आबऽ लगै छनि जे आब पुनः जे छै से दुनू सरकार, खास कऽ जदयू आओर भाजपा मिल कऽ एहिठाम सरकार बना रहल छै, तऽ एम्स बनबाक रास्ता आब प्रशस्त भऽ सकै छै। एहि जमीनके केन्द्र पहिले एक बेर ई कहि कऽ घुमा दै छै जे ई उपयुक्त नहि छै। ताहिके बाद आब जे लेटेस्ट अपडेट छै, ताहि अपडेटके हिसाबसँ केन्द्र सरकार एहि जगहपर एम्स बनेबाक लेल मानि गेलै आओर जे 3-4 टा केन्द्र सरकारके मानकवला माँग छै, रोडके चौड़ीकरण हेबाक चाही, विद्युतके आपूर्ति एहिठाम होइ, जलके एहिठाम स्थायी व्यवस्था होइ, तऽ एहि तमाम तरहक चीजके उपलब्ध करा देलाके बाद, हालाँकि एखन तऽ साओन भादवके मास छै आओर ई जे जगह छै, एहि जगहसँ तऽ हमरा सब कतेक सालसँ रिपोर्ट कऽ रहल छी आओर पानिके नैहर छै, जल प्लावित क्षेत्र छै, तऽ एहिमे पानि सुखाइत सुखाइत तऽ हमरा लगैए जे फगनोहटि तक पानि एहिमे सुखेतै, तऽ कोनो काज जे एहिमे धरातलपर शुरू हेतै तकरा लेल हमरा सबके लगैए जे कमसँ कम फगनोहटि तक हमरा सबके इन्तजार करऽ पड़त। फागुन, चैत, बैसाखमे जखन एहिठाम पानि सुखेतै तखन जे छै से फेर काज शुरू भऽ सकैए। हालाँकि एहिबेर बरखा बहुत बेसी नहि भेलैए, तऽ पानि तऽ छै लेकिन ओतेक पानि नहि छै जतेक पानि एहि जगहपर रहै छै। 20-20 फीट पानि एहि पूरा क्षेत्रमे भरि जाइ छै, लेकिन ततेक पानि एहिबेर नहि छै। तऽ भऽ सकै छै ओहिसँ पूर्व जे छै, बैसखबासँ पूर्व, फगनोहटिसँ पूर्व एहिठाम जे अलग अलग काज छै, चाहे ओ बिजलीके आपूर्तिके बात भऽ सकै छै, रोडके चौड़ीकरणके हमरा सब देखै छियै जे एकमी शोभन ई जे बाईपास गेलैए तकरा साइड साइडसँ थोड़े थोड़े कऽ चौड़ा कयल जा रहल छै, तऽ ओहो सब चीज एहि बीचमे कयल जा सकैए। एहिठाम बिजलीके स्थायी निदान कयल जा सकैए। एहिठाम पानिके जे व्यवस्था जे चाही तकर एहिठाम परमानेंट सॉल्यूशन, ओकर स्थायी निदान कयल जा सकैए। तऽ ई सब चीज एतेक काल तक डेवलप भऽ सकै छै आओर उम्मीद करै छी जे अबैवला दिनमे चीज हमरा सबके किछु बदलैत नजरि आबय। हालाँकि कहबे केलहुँ हँ जे हाईवे जे बाईपास छै ताहिपर काज हमरा सब पछिला किछु दिनसँ देख रहल छी जे ओहिमे एखन बामा दहिना दुनू भाग, लेकिन खास कऽ जखन अहाँ शोभन दिससँ दरभंगा दिस अगर जेबै तऽ ओहिठाम लगभग 3-4 फीट रास्ताके जे चौड़ीकरणके काज चलि रहल छै आओर ओतबा फेर एहि साइड सेहो हम कतहु कतहु देखलियै, तऽ ओहि हिसाबसँ हमरा लगैए जे 8सँ 10 फीट एहि रोडके आओर चौड़ा कयल जा रहल छै। आब एकर कोनो पुख्ता जे छै से हमरा सबके चीज तऽ नहि अइ हाथमे जे हम बता सकी, मुदा ई पूरा परिसर छै आओर इएह परिसरमे 150 एकड़ जमीन एखन बिहार सरकार चिन्हित कऽ चुकल छै आओर ओ लगभग लगभग 191के आसपास पूरा जमीन देबाक बात छै, करीब 200 एकड़ देबाक बात चलि रहल छै। आओर ई जगह आब एतेक तय भऽ गेलै जे सरकार, केन्द्र सरकार एहि चीजके स्वीकृति दऽ देलकै जे नहि, हमरा सब एहि जगहपर एम्स बनेबाक लेल तैयार छी। आओर बिहारके पूर्व जल संसाधन सह सूचना जनसंपर्क मंत्री और वर्तमान में राज्यसभा सांसद और जनता दल यूनाइटेड के राष्ट्रीय कार्यकारी अध्यक्ष संजय झा जी, संजय झा एहि चीजके शेयर केने रहथि। ओ लेटर आम जनताके आलोकमे आयल रहै। स्थानीय जे सांसद छथि डॉक्टर गोपालजी ठाकुर, ओहो सब एहि लेटरके, एहि चिट्ठीके जारी केने रहथि। केन्द्र सरकारसँ चिट्ठी निकलल छलैए। तऽ कतेक सालसँ जे छै से करीब एक दशकसँ जे खींचातानी हमरा सब देख रहल छी एम्सके लऽ कऽ, तऽ उम्मीद करै छी जे अबैवला जे चुनाव छै, बिहार विधानसभाके चुनाव, तऽ ताहिसँ पूर्व एकर शिलान्यास कऽ कऽ सरकार पुनः जे छै से जहिना पछिला 20के इलेक्शनमे दरभंगा एयरपोर्ट एकटा नम्हर मुद्दा रहै, तऽ हमरा लगैए जे मिथिलाके लेल, मिथिलाके विकासके लेल, खास कऽ जे दरभंगा प्रमण्डल छै, खास कऽ 3 जिला मधुबनी, दरभंगा, समस्तीपुर, बगलमे मुजफ्फरपुर भऽ जाइ छै, सीतामढ़ी, शिवहर, ओम्हर सहरसा, सुपौल, पूर्णिया, मधेपुरा, अररिया, किशनगञ्ज, कटिहारसँ लऽ कऽ एम्हर खगड़िया, जे एहि आसपासके जे जगह छै, बेगूसराय, तकरा सभक लेल ई एकटा केन्द्र रहतै, वरदान रहतै। आओर अगर हमसभ हालाँकि बॉर्डर जँ टपि जाइ, ओना तऽ मिथिला कहल जाइत छै, लेकिन देशके हिसाबसँ नेपालमे अगर देखिए तऽ ओम्हरका जे जिला सब छै, जे सीमावर्ती, जकरा मधेश कहै छै, ताहिमे सप्तरी, सिरहा, महोत्तरी, विराटनगर, सर्लाही, धनुषा, तऽ एहि सबके लोकसभक लेल सेहो ई एकटा बड़ स्वास्थ्यके दृष्टिए जे छै से बड़ पैघ ई डेवलपमेन्ट भऽ सकै छै। तऽ हमसभ लगातार एहिसँ एहिठामसँ रिपोर्टिंग करैत रहै छी आओर आगाँ जे कोनो एहिमे परिवर्तन होइ छै, जे कोनो बदलाव होइ छै, ताहि लऽ कऽ अपने लोकनिक सोझाँ आयब। लेकिन पुनः जे छै से वस्तु स्थिति इएह छै जे एहिठाम आब एम्स बनबाक रास्ता करीब करीब केन्द्र सरकार कागजपर जरूर स्वीकृत कऽ देलकैए। जे माँग छै, ओहि माँगपर आब राज्य सरकार काज करू, जमीन भरा कऽ राज्यसभा, राज्य सरकारके देबाक छै। तऽ एहि आपसी समन्वयसँ अगर काज भऽ जाइत छै तऽ हमरा लगैत अछि जे एहिठुनका जनताके लेल एहिसँ नीक कोनो बात नहि भऽ सकैत छै। बनल रहू हमरा सब सङ्ग आओर एहने देश दुनिआँसँ जुड़ल खबरिके लेल, मिथिला मैथिलीसँ जुड़ल खबरिके लेल हमसब लगातार जे छै से अपने लोकनिक लेल खबरि लऽ कऽ अबैत छी, भ्रमणशील रहैत छी। बनल रहू मिथिला मिररके सङ्ग। बहुत बहुत धन्यवाद, नमस्कार। Tufcon XT600 HCR TMT Rebar। पहले भी बोला था, अगर घर को बनाना है एक्स्ट्रा टफ तो आप भी दिखा सकते हैं अपनी हीरोपंती टफकॉन XT के साथ।